ई 99। एते चीज अहाँके 99 रुपैआमे नहि भेटत। अहाँके क्वालिफिकेशन की अइ? हम मैकेनिकल इंजीनियर छी, चंडीगढ़ ग्रुप ऑफ कॉलेजसँ पढ़ल छी। सबसँ बेसी फेमस हेडलाइट बुलेट लेल बॉस के एग्जॉस्ट देखियौ, ई सैंपल लगल छै और बहुत तरह के छनि हिनका लग। इंडिकेटर्स ई अहाँके बहुत बेसी स्प्लेंडर, केटीएम वगैरहमे लोक सब लगबै छथि। टायर्स अहाँके जेहन चाही, जे टायर्स चाही, पातर मोट सब टायर्स अवेलेबल छै। रे भैया, घरमे जे दुकान खुजलै है, अहूँ एखन काज करलहुँ, केहन बुझा रहल है? रिव्यू सच सच, ईमानदारी वाला। बढ़िया बुझा रहल ये। आइ से नहि हम ओतऽ आबि रहल छी। पॉलिश के काज देखियौ, ई अहाँके पॉलिश जे होइ छै, ई अहाँके एकर पॉलिश वॉशिंग। ई बस वॉशिंग और पॉलिश में बस 99 रुपया भैया। ओके, सब चीज चेकअप तेकअप। ग्रामीण क्षेत्रमे छै, आरामसँ आउ, साइडमे छै, काजो भऽ जायत। धन्यवाद भाईजी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आओर अहाँ ई ग्रामीण क्षेत्रमे कोशिश केलहुँ हेँ एकटा अपन नौकरीके छोड़ि कऽ मैकेनिकल इंजीनियर भऽ कऽ ई चीजके आगाँ बढ़बैके। अहाँके महादेव खूब आगाँ बढ़ाबत। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर अहाँ सब देखैत हेबै जे हम अपन बुलेटके कनि बेसिए करै छियै तामझाम, कियाकि हमरा बचपनमे ओ सपना छलै। आब ओ हमरा लग अइ तऽ ओकर हम इज्जत करै छी। लेकिन कोनो मोटरसाइकिल रिलेटेड हमरा काज होइ छलै तऽ या तऽ मधुबनी, नहि तऽ दरभंगा। ओ मधुबनियोमे ओतेक बढ़िआँ नहि, दरभंगे जाय पड़ै छलै सीधा। लेकिन ओहियोसँ बढ़िआँ दोकान सुनलियै यऽ जे अपन लोहा गाँव जे अइ, ओतऽ खुजि गेलैए। तऽ हमरा एकटा दोस्त कहला जे जाकऽ देखियौ, अहाँ एहन दोकान एकोटा नहि भेटत। हम कहलियै, हम असगरे देखबै से अहूँ सबके देखायब। जे हेतै, जेना हेतै, सबटा देखायब। एकर हम हरदम श्रृंगार करबैत रहै छियै। तऽ एहिमे लाइट फ्यूज भऽ गेल छै। एहिमे येलो लाइट रहै छै, एहिमे पियर लाइट रहै छै। एखन देखियौ, फ्यूज भऽ गेलैए। एहिमे व्हाइट लाइट लगेबै आइ। आब हमसब अहाँके रहिका आबि गेलहुँ हेँ। ई अहाँके सौराठ मिठौली वाला रास्ता, पखरौनी चौक पर छी और एहि आब हम जा रहल छी लोहा, पखरौनी के महादेव मंदिर। लोहा अहाँके 2 किलोमीटर है। हमसब अखन कपसिया गाँव से क्रॉस कऽ रहल छी। पहुँच गेलहुँ हेँ लोहा। लोहा चौक हमसब क्रॉस कऽ रहल छी। एकर बाद हुनकर दुकान छनि कनिक आगू, आहर ऑल वॉशिंग, ई उनके बोर्ड छनि। भैया देखियौ, भैया बाइक सर्विस 99 रुपया, मात्र 99 रुपयामे। विशेष जानकारी बात कऽ कऽ बतायब। हम पहुँच गेलहुँ हेँ लोहामे। राज एजेंसी जे छनि हिनकर, देख सकै छियै, पिक पार्ट राज एजेंसी। और मतलब बहुत लोग हमरा बतेला एहि बारेमे, तऽ हम कहलियै किया नहि देखायल जाय और अहूँ सबके बतायल जाय और सच्चाइ बतायल जाय जे खाली कहलखिन हेँ जते चीज छनि ई लोकल एरियामे कि झूठे हवा पानी छै। बतबै छी, आउ। ई गाड़ी सब अहाँके मॉडिफिकेशन लए आयल छै। स्प्लेंडरो आयल अइ। हमहूँ अपन किछु किछु मतलब मॉडिफाई, आइ काल्हि बहुत ट्रेंड चलि गेल छै। ताहिमे तीन चारि टा बाइक जे छै, सबसँ पहिले बुलेट सबसँ बेसी मॉडिफाई लोक करा कऽ चढ़ैए के शौकसँ। सेकेंड नंबर स्प्लेंडर बहुत बेसी चढ़ल जा रहल छै मॉडिफिकेशनके बाद। R15 सेहो तगड़ा मॉडिफाई होइ छै। KTM के बाइक मॉडिफाई भऽ रहल छै, RC छै, ड्यूक छै। ओकर बाद अहाँके अपाची सेहो करबै तऽ सब छथि, लेकिन दू तीन टा बाइक, ई चारि टा बाइक जे छै, ई बहुत बेसी। ताहिमे बुलेट आओर स्प्लेंडर I think सबसँ बेसी मॉडिफाई कयल जाइ छै। तऽ सबसँ पहिले हिनकर ओनरसँ भेँट करबै छी। की नाम भेल भाईजी अहाँके? राकेश राय। राकेश राय, कनि बोल्ड बजबै। आओर अहाँके बहुत बेसी सुनलहुँ हेँ जे बढ़िआँ काज कऽ रहल छी। फर्स्ट ऑफ ऑल, अहाँ सीधा एजेंसी खोलि लेलियै, मतलब एहि तरीकाके कि अहाँके क्वालिफिकेशन की अइ? हम मैकेनिकल इंजीनियर छी, चंडीगढ़ ग्रुप ऑफ कॉलेजसँ पढ़ल छी, 2018 के बैचसँ। मैकेनिकल इंजीनियर छी अपने। और अहाँके जे मैकेनिक्स वगैरह छथि, ई सब लोकल इम्हरे के लड़का सबके उठा लेने छियै कि नहि, एक्सपीरियंस्ड छथि? सब एक्सपीरियंस वाला छै और कंपनीसँ अबै छै और बहुते बाहरके छै। एकटा औरंगाबादके छै, कोइ मुजफ्फरपुरके छै, एकटा समस्तीपुरके छै आ कखनो काल बाहर स्टेटोसँ अबै छलै। एहिसँ पहिले मैकेनिक छलै मध्य प्रदेशके, तऽ कंपनी ओकरा ई रिप्लेसमेंट करैत रहै छै, ट्रांसफर होइत रहै छै। मैकेनिक सब जे हमरा कनिको गड़बड़ लागल तऽ चेंज कऽ दै। एकटा ई अहाँ 99 रुपैआमे रखने छै सर्विस, ई की छै? ई देखियौ, जेना कोइ ककरो चक्का उक्का ग्रीसिंग त्रीसिंग ठीक है, नॉर्मली वाइब्रेशंस वगैरह छै, केना झटका उटका या नॉर्मल हल्का फुल्का जे रहै छै। काज रहै छै, तऽ ओकर पास कोइ ऑप्शन नहि रहै छै कि जतऽ सर्विस करेबै तऽ 250 300 रुपया लेबे करतै। तऽ हम एहि लेखा कऽ देलियै, जेना अहाँ वॉशिंग पॉलिशे करेबै तऽ 70 रुपया तऽ एनाहिते भऽ जायत। हम 100 रुपयामे अहाँके वॉशिंग कऽ देब, पॉलिश कऽ देब, चेन उन टाइट कऽ देब, ब्रेक उरेक देख देब, ओकर बाद अहाँके स्पार्क प्लग साफ कऽ देब। आओर स्पार्क प्लग हम मशीन द्वारा साफ करब, हाथ उथ से साफ नहि करै छी। सबटा मशीन तशीन हम देखायब अहाँके, सब चीज छै ई सब होइ छै। मोबिल उबिल चेक कऽ देब। ई 100 रुपयामे एक एक 100 सीसी लए कऽ 150 सीसी तक के गाड़ीके हम मतलब ई जे स्प्लेंडर, पल्सर वगैरह जे 100 सीसी सबटा। आओर अगर बुलेट तुलेट ई सब करबै छियै एकर तऽ ओकर छै फुल सर्विसिंग 450 रुपैआ। पूरा सर्विसिंग? हाँ, फुल सर्विसिंग 400 रुपया, 450। पूरा, और पूरा। फिर हैंडल वगैरह के एहिमे clutch servicing में लेके वॉशिंग तॉशिंग सब अपने सब कऽ दै आबि छी? जाइ छै, सब आबि जाइ छै। आर एकटा चीज कहलहुँ हेँ जे मॉडिफिकेशन आइ काल्हि बड्ड बड़का ट्रेंड चलि गेलैए, तऽ की मतलब सामान तऽ अहाँ लग बहुत अइ, बहुत देखलहुँ हेँ पाछा स्टोर सेहो अइ, रेट की छै? कम्पेरेबल रेट छै जे लोक दरभंगा जाकऽ जाइए लोक ओहिसँ सस्ता भेटतै कि की भेटतै से? देखियौ, रेट्सके एना नहि डिफाइन कयल जाइ छै। रेट्स हमेशा क्वालिटी पे डिफाइन कयल जाइ छै, ठीक छै? रेट्स अहाँ कहबै सस्तावला कि हमरा एकदम सस्ता चाही तऽ सस्तो भेट जायत, अहाँके क्वालिटीवला चाही तऽ क्वालिटियोवला भेटत। तऽ सब रंग के कस्टमर लए जोगाड़ रखने छी? सब रंग के हमर पास। जेना हेडलाइटे छै, कोइ 1400 के छै तऽ कोइ 2500 के, सबके छै। बुलेटके हेडलाइट सब तऽ अपन पर डिपेंड करै छै कि सामान केहन लगबऽ चाहै छी। आओर मधुबनी आओर दरभंगा से कोनो रेटके उम्हर उम्हर नहि रहत। हँ, ट्रांसपोर्टेशन चार्ज बहुत ज्यादा हमरा लागि जायत तऽ 20 से 50 रुपैआ आगे बढ़ि सकैए, या हमरा अगर डायरेक्ट हम माल मङ्गबै छी तऽ हमरा ओहो कॉस्टिंग कमे पड़ैए फेर। तऽ ई धीरे धीरे अहाँके आओर अहाँके देखलहुँ हेँ, मतलब बाँकी रैम्प तैम्प बनबेने छी, एजेंसी सब जेना राखै छै, इम्हर कोइ नहि बनबेने। बाँकी हम अहाँके विजिट करबै छी। आओर ई अहिना नहि खोलि लेला, अपने मैकेनिकल इंजीनियर छथि, तऽ ई नहि छै जे मैकेनिके पर डिपेंडेंट रहथिन। इनका अपने बुकिश नॉलेजसँ लऽ कऽ एक्सपीरियंस दुनू चीज छनि एहि चीजके, आओर अपन लोहामे स्टेबलाइज केला है अपन ग्रामीण क्षेत्रमे, तऽ ग्रामीण लोकके पूरा सपोर्ट भेटबाक चाही। बाँकी हम देखबै छी हिनका लग की सब छनि, भयंकर कलेक्शन छनि हिनका लग। तऽ आउ, पहिले हिनकर देखबै छी किछु किछु चीज। ई देखियौ, ई रैम्प बनेने छथि, रैम्प 1, रैम्प 2। आओर अहाँके जनरली रैम्प नहि भेटत, रैम्प जनरली लोक बनबैते नहि छै, इन्वेस्टमेंट पैघ छै ताहि दुआरे। आओर ई अहाँके हिनकर टायर्स वगैरह, स्टड्सके देखैत हेबै, हेलमेट्स ई सब छै। ई सिलमैन, ई हमहूँ बड्ड बुझै छियै, कियाकि बुलेटके बम्फर ई सब एकर बहुत बढ़िआँ आबै छै। ई अहाँके एग्जॉस्ट देखियौ, ई सैंपल लगल छै, आओर बहुत तरहके छनि हिनका लग। ई सैंपल अहाँके ब्लैक एग्जॉस्ट चाही। ई सेकंड नंबर एग्जॉस्ट बहुत फेमस छै, शॉर्ट बॉटल पंजाब, ठीक छै? ई इंदौरी, ई हमरा बुझल है कियाकि हमहूँ बहुत। ई शॉर्ट बॉटल पंजाब ब्लैकमे, ई दोसर हेतै, ई कोनो आओर छै, मतलब अलग अलग तरीकाके छै, ठीक छै, हुनका लग। आओर इम्हर अहाँके सभटा चीज मशीनसँ होइ छै, नट तट कसै लए पूरा मशीन, जेकि अपन सबके मैकेनिक्स लग नहि रहै छै, सब हाथसँ कसै छै, ओ चीज नहि रहै छै। तऽ सभटा बाँकी हिनकर मैकेनिकसँ सेहो हम किछु किछु गप करबै अगर समय भेटल तऽ। ई अहाँके हर चीज इवन मशीनरीसँ काज भऽ रहल छै। टायर्स अहाँके जेहन चाही, जे टायर्स चाही, पातर मोट सब टायर्स अवेलेबल छै रे भैया। जे टायर्स अहाँके चाही, जे नंबर, बुझलियै, 120 80 18, 90 90 19, 90 90 100, ई सब फेमस छै, 90 119, जे टायर चाही। देखियौ, ये ई मोट टायर ड्यूक एफ जेड वगैरहमे लगै छै, ठीक छै? एम्हर अहाँके स्टड्सके डिक्की, हेलमेट, ई तऽ बहुत कम्पलसरी छै, ई पहिरबाके चाही लोकके। आओर इसके अहाँके हेडलाइट्स, जेकि ई सबसँ बेसी चेंज होइ छै। I think हमरो लग 14-15 टा हैत, बेसी होगा, 17-18 टा हमहूँ चेंज करबेने छी। तऽ ई बहुत बेसी जे शौकीन आदमी हेता, ओ 2-4 महीना, 1.5-2 महीनामे बोर भऽ जाइ छै तऽ फेर चेंज कऽ दै छथिन। एहिमे अहाँके सब कॉमन एग्जॉस्ट छै, सॉरी, कॉमन हेडलाइट छै। ई सब खूब अहाँके देखै लेल भेटत लोक सब लग। एकटा अहाँके ट्रेंडमे चलल रहै बॉस वाला, ओ एखन कनि बुझाइ हमरा कम भेलैए। सब देखियौ, अलग अलग तरीकाके छै, काफी रास बसो है, ई छै, हैया देखियौ। सबसँ बेसी फेमस हेडलाइट बुलेट लेल बॉस। केहनो आदमी छै, बॉसे लगा लै छै, लेकिन लागै छै सबसँ बेसी। हमरा तऽ एते कोनो बेसी सेल भेलैए, एकटा माइनस, एकटा बॉस। ई एयर प्रेशर प्रेशरके सबटा। हमर इंडिकेटर्स, ई इंडिकेटर्स, ई अहाँके बहुत बेसी स्प्लेंडर, केटीएम वगैरहमे लोक सब लगबै छथि, बहुत बेसी मॉडिफिकेशन कराबै। ई सब चीज छै, छोट छोट चीज जे बाइकके अहाँके लुक बदलि देत पूरा। छोट छोट मॉडिफिकेशन करेबै अहाँ, अहाँके लगबे नहि करत जे जे बाइक हम खरीद कऽ अनने रही एजेंसीसँ वएह बाइक ई छै, पूरा डिफरेंस भऽ जाइ छै। ई 99, 99 रुपैआमे ई सब चीज हेतै। एकर बाद अहाँ आगाँ बढ़ल जेबै, दाम बढ़ल जेतै, लेकिन 99 रुपैआमे नॉर्मल वॉशिंग, पॉलिश, टायर तायर कनि मनि ढक ढुक जे रहै छै, चेन तेन, ओ सब कऽ देतै। तकर बाद अहाँ फुल सर्विसिंग करेबै, ओकर अलग चार्ज हेतै, लेकिन 99 टकामे हम एतेटा सर्विस देख रहल छी। 99 रुपैआमे कतहु सर्विस नहि होइ छै। एहियोमे एकटा डिफेक्ट छै, एकर लाइट अहाँके हम देखने रही कि फ्यूज भऽ गेल छै। ई ओना जनरली अहाँके लागल रहै छै अहाँके येलोइश कलर, हम एकरा व्हाइट करेबै। अहाँ कतऽ छियै? घर कतऽ है? मुजफ्फरपुर। मुजफ्फरपुर। कितने दिन से बाइक का काम कर रहे हैं आप? लमसम हो गया 5 साल, रॉयल एनफील्ड में। 5 साल से? Royal Enfield. रॉयल इनफील्ड में 5 साल हो गया है एक्सपीरियंस। 5 साल एकटा मुखिया वाला चुनाव जते दिन बिकाइ छै ओते दिनके। हँ, ई ढील भऽ जाइ छै। एकरा कनि देखक, देखियौ, कनि मीटर फ्यूज छै, एखन लगबऽ दियौ हुनका, तकर बाद अहाँ। हेड मैकेनिक जे छै। आबऽ दियौ ने। हँ। जल्दी आओ ने। देखियौ, व्हाइट लाइट लगेला है और ई मीटरमे देखियौ भैया, मीटरमे अहाँके व्हाइट लाइट देखा जात। ई सुन्दर लागै छै, रातिके बेसी बढ़िआँ देखेतै। एलईडी बल्ब, हँ, ई एलईडी लाइट्स जे छै और मतलब अलग अलग रेंजके। एकर सबके दाम कते छै यौ? 650, 450 से स्टार्ट छै, 1000 रुपया तक। ओके, ई सब लाइट अहाँके की छै जे कंपनी फिटेड बल्ब जे अबै छै, ओ ओते मजबूत नहि रहत, ओते रोशनी मतलब ओते बढ़िआँ नहि होइ छै। एकर रोशनी बहुत तगड़ा होइ छै। ई सब बल्बके, ई हेडलाइटके बल्ब छै, देखियौ। साइड वाला एक्स्ट्रा। ई सब लाइट देखियौ। सब भी दिखा दे। देखै छियै, अलग लगै छै देखैमे। सस्तामे ई सब भऽ गेल अहाँके। हँ, ई अहाँके एखन देखैत हेबै, काफी लोक लगा रहल छथि बाइक सबमे। काफी लोक ई सब लगबै छथि लाइट। कंपनी फिटेड बल्बमे जान नहि रहै छै, सच्चाइ छै। कंपनी फिटेड बल्बमे ओते रोशनी नहि रहै छै। हँ, इहो खूब ट्रेंडमे चलि रहल है, उल्लू वाला देखै छियै। आओर एकटा अहाँके ओ छै जे कलर चेंजर टाइपके रहै छै ने। हँ, हैया ई देखियौ, ई सब लाइट अहाँके मॉडिफिकेशनके चीज छै ई सब। किछु लोग एकरा बम्फर पर लगेला, किछु लोग नीचा लगबै छथिन। अलग अलग चीज छै। अहाँ मतलब इम्हर इंडिकेटर्स वगैरह सेहो अहाँ अन्दरमे सेहो, अगर जेन्यून इंडिकेटर जेहन लागल रहै छै, अगर ओहने चाही तऽ ओहो अवेलेबल छै? सेम सेम अवेलेबल, जे अहाँके लागल रहत ओ सेम मिल जायत। आर अदर कंपनी मिंडा वगैरहमे चाही, ओ भेट जायत अहाँके। सॉकर वगैरह सब भेट जायत अहाँके। केबल, चेन किट, जे गाड़ीके मांग। जे चाही से सबटा और जेन्यून रेटमे भेट जायत अहाँके अवेलेबल। एतऽ अहाँके हम एकटा चीज आओर देखलियै यऽ, बहुत बेसी डिमांडमे रहै छै की रिंग्स अलग अलग। ई आइ काल्हि बहुत ट्रेंड भऽ गेलैए जे हम की रिंग्स अहाँके देखियौ, एक से एक की रिंग अहाँके। की रिंगो ई बोरामे रखने छै। कैस्ट्रॉल ई नोन अइ काफी, कैस्ट्रॉल बहुत नोन छै अपना सबके एरियामे। बजाज। बजाजके अहाँके छै, हैया देखियौ, बजाजके गाड़ी लए जे लोक बजाजेके कहै छथिन हम देब, तऽ बजाजके अहाँके ई भऽ गेल। होंडा छै, रॉयल होंडा एनफील्डो के छै। हँ, जे अहाँके चाही जेन्यून, जे गाड़ीके अहाँ चाही, तकर अहाँके भेट जायत। एम्हर अहाँके देखियौ होइए। ई हमर अपन कंपनी है, कंपनी। पिक पार्ट जे एकर शॉप छै ने, ओकर अपन कंपनी के छै सबटा अलग अलग। ई सब पिक पार्ट के देखियौ। ई वॉशिंग लाइन का देलियन है। वॉशिंगो ई एकदम नीचा से कऽ रहल छथि। देखै छियनि, वॉशिंग और पॉलिश तऽ हम सबठाम करबै छी, अंतर की छै दुनूमे? वॉशिंग और पॉलिश इनकर अंतर छनि कि मार्केटमे अंतर रहै छै? देखियौ, अहाँके वॉशिंग एकदम बढ़िआँसँ कऽ रहल छथि। कि गाँव घरमे जे दुकान खुजलैए, अहूँ एखन काज करबै, केहन बुझा रहल रिव्यू? सच सच, ईमानदारी वाला। बहुत बढ़िआँ बुझा रहल यऽ। आइसँ नहि हम एतऽ आबि रहल छी, लगभग लगभग बुझियौ हम एक सालसँ भैया आबि रहल छी हम। चल। 4-5 महीना। जखन तऽ दुकान खुजलनि है तऽ अहाँ आबि रहल छी? हँ। हम तऽ एखन नएमे पता लागल है कि हॉर्न वाला रेट तेट सही बुझल है? हँ, सब कुछ दाम सही ताम है। सब हँ, ठीक छै ने? perfect छै। दुकान बढ़िआँ छै, मतलब कुल मिला कऽ। देखियौ, जेना बतेने रही, सब काज मशीनसँ, तऽ सब काज मशीनसँ। देखियौ, सुखा रहल छथिन। ई सब जनरली अहाँके लोकल वॉशिंगमे नहि भेटत। पूरा अहाँके गाड़ीमे हवा मारि रहल छै। पूरा हवा मारलाके बाद, ओकर बाद एकर भऽ रहल छै पोछाइ, ओकर बाद पॉलिश। आब देखियौ, ई अहाँके पॉलिशके काज देखियौ, की साइन हेतै एकर बाद, चमक देखियौ। आब पॉलिशके काज। देखियौ, ई अहाँके पॉलिश जे होइ छै, ई अहाँके एकर पॉलिश वॉशिंग। ई बस वॉशिंग और पॉलिशमे बस 99 रुपया भैया। ओके, सब चीज चेकअप तेकअप कनि मनि 100 से नीचाके ने। आ एकर सबके? एहिमे अहाँके खाली अगर वॉशिंग और पॉलिश करबै छियै तहन? 70, 70 रुपया। 70 रुपैआमे। ई 70 रुपैआ काज भेलै ई वॉशिंग पॉलिश। ई 70 रुपैआमे गाड़ी एहन भऽ जायत। तऽ आब अहाँ पर भैया, अहाँके कोनो कॉन्टैक्ट नंबर ई सब किछो हेतै? हँ, हमर छै। छै ने? ठीक छै, ओ हम डिस्प्ले पर दऽ दै छी, अहाँ सबके देखा जायत। आओर बाँकी इनका लग निश्चित आउ लोहा एक बेर, कियाकि हम हरदम कहब जे ग्रामीण क्षेत्रके प्रमोट करियौ। मधुबनी भीड़ भाड़मे जायब, बेसीके पेट्रोल जरि जायत। दरभंगामे तऽ बुझिते छियै, जाम लागै छै, हेलमेट तेलमेट बड़ चीज लगबऽ पड़त जाय लए, बहुत पेपर तेपर की कहाँ। ई ग्रामीण क्षेत्रमे छै, आरामसँ आउ, साइडमे छै, काजो भऽ जायत। आओर राज एजेंसीके एक बेर मौका दियौ तऽ नंबर देल छै, हम दुनू नंबर डिस्प्ले पर सेहो दऽ दै छी। धन्यवाद भाईजी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आओर अहाँ ई ग्रामीण क्षेत्रमे कोशिश केलहुँ हेँ एकटा अपन नौकरीके छोड़ि कऽ मैकेनिकल इंजीनियर भऽ कऽ ई चीजके आगाँ बढ़बैके, अहाँके महादेव खूब आगाँ बढ़ाबत आ हमर सबके पूरा समर्थन रहत। आ यूथ जते हमर बाइकके फॉलो करै छी, हमरा देखै छी, पूछै छी मॉडिफिकेशन कतऽ करबै छी, हम जतऽ जाइ छी बतबै छी। एहिबेर एतऽ एलहुँ हेँ, एतऽ निश्चित अबियौ। हिनकर व्यवहार बहुत बढ़िआँ, बहुत पोलाइट आदमी छथि आओर बहुत बढ़िआँ व्यवहार अहाँके, बहुत बढ़िआँ सर्विस दुनू चीज भेटत।